लड़का हाथे में छै अतेक में हम नहि सकब, बुझलियै? आब हम की कहू, घर घरारी हम बेचलहुँ। देखी, हम दू भाई छे, बाबू लगा के तीन भाई। तीन भाई। की भेला बहो? नहि कुछो, कथी हेतै? विवाह चुका के बारे में की? पाय पाय दुआरे हमरा बियाह ने, तोरा हम कपार फोड़ि देबा, लाठी लगा हमरा बियाह ने। वाह! हाँ। बड़ साफ सुथरा है। नहि बुझलह हा? की? बियाह लगलियै या? हमर? तू अखन बियाह करे वाला छी बुढ़वा, चार्जर भैया के बियाह लगलियै ग। अच्छा। आइ घर देखी अबे, तू कतऽ जाइ छ? हम जाइ छलियै मेला देखे लए। कतौ नहि जा मेला देखे ला, साफ सफाई कर आ चार्जर भैया के बजा के लाबा, घर देखी जै घड़ी नहि आबै वाला है दूरा पर। अच्छा, जा जा जा, तू पहिले भैया के बजा के लाबा। भैया, तू कतऽ चलि गेल छलहो? तोरा टेंशन ओ बकरी खुटरेले छलियै से उपटबै लागल छलियै, सार बकरी रहबे नहि केली, भागि गेलै हमरे संगे, हमरा चिन्है है ने। जल्दी चल चल चला। चल, कतऽ रह? पति बियाह से कऽ देले हो। हमर बियाह? हाँ, देखे वाला आयल है, जल्दी चला। झूठ का बजै छी रे? हाँ, देखे जाए तो। हमरा रे? हाँ, कहल के जल्दी आबे। ठीक है। जाए। हाँ, चलो चलो जल्दी। ठीक है रा। हाँ, एहिमे चलो चलो, हम पूरा तके तके हम पूरा गाछी घूम लेलियै। हमरा रे? हाँ। ए? जल्दी चलो जल्दी। ठीक है, हमर बियाह का। हाँ। बाप! हाँ। बाप! एले। कैला हल्ला करै छ? केहन? ई छौड़ा कथी के कहै है हमरा? कुछो नहि कहै, तू चलि कतऽ गेल छलही? बकरी उपटबा गेल छलियै, बकरी नहि रहे। रौ मोबाइल यादव के, तू सब कलंक भऽ गेली, कलंक। रौ मोबाइल यादव के, कलंक भऽ गेली। बकरी नहि रहे हो। बकरी के तू आइ बेला दही। कथी ला? सिम भैया। कथी ला? ई छौड़ा कथी कहै छै? लेकिन ठीक है बात। तोहर घर देखी अबे हो। हमरा बियाह हेतै? तू बक लेलहा के। हमरा बियाह हेतै? बियाह हेतै, तू पहिले नहो धो के ना रे सिम, जो सागर भैया के नहो। सागर सागर बकरी पठू। बकरी के भगाओ। हाँ, थोड़ा तू जल्दी जो। चला जल्दी। दे घरे ना घर देखिए ले। हाँ, तऽ चलियौ भैया, पूछ लै छी। हम तऽ जमानामे आयल रहियै जे है से मोबाइल यादव के घर जे है से, मतलब कनि पूछ लै छियै केकरो से, ककरो देखिए नहि छियै यौ। ओहि बाबा है एकटा छै बाबा। हम मोबाइल यादव के घर केम्हर छै? छै बौआ, हे जा ओहि भाग। कतेक दूर हेतै? बड़े दूर हे, जा ना, टांग दुखा गेल। ए, चलै चलै टांग दुखा गेल। जाओ हे, आराम करियौ। वही जो है यौ, कनि जे है से हिसाब किताब से बाजब। मोबाइल यादव के मुंह बड़ फैल अछि, सुनै छियै कहाँ दिना 4टा पोखरे छै, 2टा इनार छै, तऽ मुंह फैले हैत ओकर। चलू भैया, मोबाइल यादव के घर हमरा भैया इएह है। चलू, कुर्सी कुर्सी घरवारी छी यौ, यौ मोबाइल यादव। हाँ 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 हाँ, एलहुँ। केम्हर छी यौ? बाप रे बाप रे, चलू चलू। बाप रे बाप रे। की बाप। हाल चाल छै? हाँ, बड बढ़िया, बड बढ़िया। आउ, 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 आउ। एतेक दूर हम तऽ जमाना मे आयल रहियै। कोनो की दिक्कत कहू? सब नहि ने भेलै? नहि नहि, दिक्कत तऽ कोनो नहि भेल, कनि पानि छलै धार मे। अच्छा। ताहि दुआरे जे है से कहलियै चलू, जे है से कोनो हिसाब से चलल बैठू। जाय। बैठू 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 बुआ, बैठू बैठू बाबा। बड़ दूर है घर, लेकिन अहाँके बड़ घर दूर है अहाँ सबके। भिजलियै नहि ने पानि मे? नहि, भिजलियै तऽ नहि, जे है से उठा लेने छलियै ग पेट के। ठीक ठीक। ताहि दुआरे जे है दाल से में पानि नहि छलियै, पानि भेलै एहि बेरा खूब अगर के ने। हाँ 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 हाँ। अभी पूरा बढ़िया छियै ने? बढ़िया छी, बढ़िया छी जे है से। ठीक ठीक। बौआ सिम, कनि पानि लाबऽ तऽ, एक डोल हो पानि जे लाब। करब से जल्दी जल्दी करे जाय जाओ, फेर दूर के रास्ता है, जेबै। हाँ भाई, ए अरे लो, हाँ तुरंत चलि जेबै। ताहि दुआरे कनि जल्दिए में कयल जाय। सिम, हाथ ता धो लेलखिन, नाश्ता लाओ। हाँ बा, आनै छी तुरंते। जल्दी लाओ, जल्दी लाओ, लेट नहीं करियो। भैया, सरिया के बाजब। हाँ, हाँ। जे कुछ हेतै मन में। ठीक। खुले विचार से काम करे के हाँ है। हाँ। यौ, ई कुटुम सब ओढ़ल चकै छल हमरा घर दिस, कतऽ रहै छथि यौ? यो, हम सब पलकपुर से एलियै। पलकपुर से? बारू, बड़ी दूर है यौ। बाप रे, अहाँके बोटपुर के जे है से पलकपुर के बड़ आसमान के फर्क ओ, छै। अच्छा, ओ तऽ हम भेट गेली रहा, पछू में चलि तऽ हम तऽ बुतलायल जाइ छलियै ग हम आ हम चलैत लेने चलैत एलियै अहाँ सब साथे, कहलियै हुनकर घर तऽ वही भाग छै। हँ, ताहि दुआरे जे पूछैत पाछैत जे हमरा सबके आजकल फोन तोन नहि ने चलै छै। ठीक छै, ठीक। बौआ तो सिम, बड़ लेट भऽ गेलौ, आबे ने नाश्ता लऽ कऽ। अबै छी, अबै छी। जल्दी आउ। जा। ए, एते चीज के कोन जरूरत छलैया जे है से अहाँ सब नाश्ता पानी सब के- दिन एबै घर पर? ए। नहि लियौ ना, लियौ, आब चले है, उ सामने में छलै, अहाँ लियौ ना, नाश्ता करू ना, दियौ बाबू के दियौ। पहिले नाश्ता करू, तकर बाद देखाइ सुनी हेबे। हाँ। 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 और बाकी नहीं ने कोई? नहि। नहि, आब कोई बाकी औते और दू दू आ तीन आदमी तऽ देल जेतै, राखू, नाश्ता करियौ। मोबाइल साहब, अहाँके तऽ हम नाम सुनलियै। करियौ करियौ। वाकई अहाँ सबके जे है से व्यवस्थो ठीक अछि। ताहि दुआरे चलू, सबटा भगवान के कृपा सब छथिन। भगवान के कृपा छै। बाबू खइयौ ने। हमहूँ सब आशा लगा के आयल छलियै। कहियौ भैया। हाँ बुआ। हाँ तऽ मोबाइल बाबू। हाँ हाँ। आब भेलै आब नाश्ता पानी, आब लड़का के मंगाओ जल्दी से जे से देख हमरो लेबै। आरके अन्हार भऽ जेतै। अच्छा भऽ गेलै। हाँ। देख लै छी हम तुरंते। हाँ अबै है। हाँ हाँ मंगाओ मंगाओ। यौ समोसा ठीक बुझाइया? यौ ठीक तऽ नहि बुझाइया, कनि कनि के बसियाल बुझाइ, लेकिन की करबै? की करबै? हाँ बाजल नहि जेतै ई सब बात। और अगुआ के खास कऽ बहुत सिस्टम से रहऽ सिस्टम, पड़ै हाँ। है। बाप असीम हाँ बाबू। चार्जर भैया के लऽ कऽ आबऽ जल्दी, भैया लऽ कऽ आबै छी। लेट भेलै। आउ बुआ आबऽ। की कहै छ बाउ? ए गोर लागियो ना, गोर लागियो। सब गोरे के? हाँ सबके गोर लागियो ना। कुर्सी के ले हम निके रह। खूब नीके रहू। हम निके रहू, हम निके रहू। बैठो। आब कतऽ बैठू? बैठो ना। हाँ। एहि पर बैठो ना, एहि पर। कुर्सी हाँ, पर? ए कुर्सी पर सैया बैठो ना। मैं बैठा सोच। बाबू पूछो ना नाम लड़का के। की नाम भेल? आँय? की नाम भेल? चार्जर यादव। चार्जर यादव? हाँ। आ पिताजी के कथी नाम भेल? बाउ। हाँ बेटा। नाम कथी है? कहाँ नाम? हमर नाम? तोहर नाम तोरा नहीं पता है? बाउ कथी नाम है तोहर? वएह मोबाइल। अहाँ मोबाइल यादव। ओ चार्जर यादव अहाँ के नाम भेल आ मोबाइल यादव पिताजी के नाम भेल? हाँ हमरा बाउ के नाम है, पिताजी के नाम बाउ के। अच्छा बाउ के नाम भेल जे से। क्या भाई छी? क्या भाई छी? हम दू भाई छियै। दू भाई? बाबू लगा के तीन भाई। की नाम भेल? हमरा छोटका भूत। हाँ, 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 हाँ। सीम यादव। सीम यादव? सीम, सीम यादव। बाप रे बाप, मोबाइल चार्जर और सिम तीनू एके जगह अछि। नहीं बुझलियै, नहीं बुझलियै। जे समय मोबाइल एलै ने तऽ आविष्कार भेलै मोबाइल के। हाँ। तऽ मोबाइल हमरा हम जन्मलियै तऽ मोबाइल हमर नाम भऽ गेलै। भऽ गेलै। आ जब मोबाइल एलै तऽ चार्जर तऽ चाही, तऽ ओहि समय हमर बेटा जन्मलै। आ ई जे जन्मलै तऽ हमर पूरा घर इजोत भऽ गेलै, तकरा हम चार्जर नाम राखि देलियै। तऽ मोबाइल चार्जर भऽ गेलै तऽ और दुनियादारी बात करे के लेल हमरा तऽ सिमो के जरूरत है। सुनै छियै ने? तऽ सिमो के जरूरत है तऽ हमरा बढ़िया से ध्यान राखब। हमरा बेटा छोटका भेलै, छोटका भेलै 6 महीना बाद हम ओकर सिम यादव राखि देलियै। बाप रे बाप, बड़ी एकदम जे राशि मिला के अहाँ सब जे नाम जोड़ने छी। हाँ। भैया घर पर पूछतहुन मलकिनी बता देबै। और पूछो ना, पढ़लो लिखलो छै? हाँ, क्या गिलास पढ़ल छ बुआ? हाँ पढ़ल छियै ने। क्या गिलास? आनी बानी तक। आनी बानी? नहीं बुझलियै, आंगनबाड़ी तक पढ़ल है। ओ आनी बानी, हाँ, आंगनबाड़ी हाँ, तक। हाँ, हाँ। बाप रे बाप, बड़ बढ़िया पढ़ल लिखल है लड़का। केना बुझा लड़का ठीक है ने? ए लड़का तो बड़ सुंदर है, जे मुंह चटपटर बड़ बेसी हो जाइ छै। ए ई ओकर बहुत आदत है ई। हैं? ई अहाँके हरदम खुश रहै छै। आप की पूछबै जे से भैया? भऽ भऽ गेलै ने? एहि दुआरे कि जे शादी विवाह बहुत सोच के करै छै। हम तऽ विवाह करा के मानि लियौ हम तऽ चलि जेबै फेर अहीं के घर में, अहीं के बेटी जमाय बनतै, तऽ अपन देख लियौ। कोनो डाउट छै तऽ पूछि लियौ। नहीं नहीं ठीक छै। ठीक छै तऽ भेज दिअ अगना। हाँ। बौआ। पसंद अछि लड़का। जाओ अगना जाओ। अंगना चलि जाओ। हाँ, हाँ जाओ, भैया, जाओ। चलो। जाओ। आब तो तोहर बियाह भऽ गेल, चलो। हाँ तऽ आब तऽ जे है से मतलब लड़का पसंद भेलै। अपने के कुछ लेनी देनी छै जे है से तऽ ओहो बाजि दियौ। आहा तहन की बात करै छै अपने, हम दहेज के विरुद्धे रहै छी, नहि बुझै छियै? लेकिन तैयो अपना मिथिलांचल में जे होइ छै से कुछ तऽ बजबै अहाँ। अब अहाँ की बजबै नहि तऽ केना हेतै? छै हमरा लड़का सबके परवरिश में तऽ अहाँ सब पढ़ाई लिखाई फलना चिलना में मारते खर्चा होइते छै। तऽ हमरा टोटल जे खर्चा है जे लड़का में 9 लाख रुपया लागि गेल। और एक बेरा बाहरो भागि गेल रहे, ओहिमे 2000 देलियै, आ फेर कनी दिन के बाद ओ वापस एलै तऽ फेर 2000 देलियै, तऽ टोटल खर्चा 9,04,000 रुपया परवरिश में लागल है लड़का के। की भैया? ठीक है तऽ कनी हमसब विचार लै छियै। हाँ विचार लियौ। विचार लेबै तऽ ठीक रहतै। हाँ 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 विचार लियौ। लड़का हाथेमंद छै, अतेक में हम नहीं सकब। बुझलियै? आब हम की कहू, घर घरारी हम बेचलहुँ वही में, हमरा फेर एकटा आरो अछि कि नहीं अछि? नहीं नहीं तैसे नहीं बात है। देखियो एली एते दूर से दौड़ जे है चलि कऽ जे जे एहन लड़का जे फेर मिलत नहि। घर छै, दुआर छै, छोटा पोखरिया पाटन पोखरि सब छै। तऽ जतबे हमरा भार उठत ततने ने उठेबै। आ ओ कहलकै जे बेसी भार लऽ लेब तऽ पिचाइयो नहि जाय। नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं हेतै। नहि। जे से मोबाइल यादव से कुछ रिक्वेस्ट कयल जेतै। हँ से कुछ चलू। रिक्वेस्ट जे से करै छै मोबाइल यादव से, कुछ हँ, तऽ से- कम हेतै। हँ से चलू। एके बेर ठीक है। तऽ जे से विचार तऽ विमर्श जे होइके छलै से तऽ भइए गेलैए। बाकी आगे जे है से जे विचार है हमसब फोन पर बात कऽ लेबै। फोन पर अहाँके हम सूचना दऽ देबै, घर पर पहुँचबै तऽ। हँ हँ। केना की करैके छै। घरो पर विचार लेना जरूरी रहै छै। जी भैया, ठीक ने, एनाहिए छै। हँ तऽ ठीक छै, तऽ कोनो की बौआ, दिक्कत नहि ने? नहि, कोनो दिक्कत नहि जे है से। ठीक छै तऽ बाबू। ठीक है। हँ। ठीक है। ठीक ठीक। बहुत जल्दी हम खबर भेजै हँ छी। हँ, भेजू भेजू। ठीक है। कोनो दिक्कत हेतै तऽ कहब सुना माफ। नहि नहि, सब ठीक है, सब ठीक है। ओ की भेला बहो? नहि कुछो, कथी हेतै? विवाह तिवाह के बारे में की भेलै? गेलखिन घर पर तऽ कहलकै जे फोन कऽ कऽ बतबै छी। अच्छा। देख, फोन अयलै, रुको। अच्छा, हाँ, बात करू। हेलो, हाँ समझे, हाँ हाँ, अच्छा अच्छा अच्छा, ठीक ठीक छै, नहि कोनो, ठीक छै, ठीक छै, नमस्कार। की कहलको? बौआ रो, इहो कुटमैती नहि भेलो। कुटमैती घंटा तर से तऽ बेटा बकलेल आ पाइ लेबा हाथे के, तऽ कतऽ से तऽ कुटमैती? तू हमरा साथे मुँह नहि लगा। कथी मुँह लगेबै? हमरा बेटा पाले में पाइ लागल है कि नहि लागल है? लागल है तऽ हाथे के पाइ लेबो, हाथे के। अब हमरा बियाह हेतै, ऐ हमरा बियाह हेतै बाप। हाँ। बियाह हेतै ने? ऐ बाप। हाँ। कहिया हेतै बियाह? बौआ रो, बैठ ना। हमरा बियाह में केटा गाड़ी लऽ जेबह? तू बैठ ना। ऐं? बैठ ना। बेटिया। हाँ, फेर ओ ओहि पर बैठ ना। ए पर बौआ, कनि घुसका ने, हम बैठै छी। कहिया है बाबा बियाह हमर? बियाह तऽ तोहर अहो जगह नहि भेल। कथी कहला? कथी कहला? तू मजाक करै छ? कथी कहला? इहो विवाह नहि भेल। आब लगबै छी कतौ दोसर ठाम व्यवस्था। झूठ बजै छ तू। नहि, तोरा से झूठ कहबै? चार्जर बेटा, तोरा से झूठ नहि कहबै। नहि जाना। तू मारि देलह। हमरा बियाह नहि करे बोलो। कथी ला लेबे ले बियाह रे? ओ पाइ हाथे के मांगे आगा। पाइ मांगै छ तू? हाँ। पाइ? हाँ। पाइ दुआरे हमरा बियाह ने? तोरा हम कपार फोड़ि देबा, हम लाठी लगा हम तोरा। हमरा बियाह नहि हुआ देबा तोरा। तू बात समझ। हमरा खाली पाइ मांगै चाहिए चाहते हैं। बात समझ हमारा, बात समझ। बैठ ना माँ, बैठ ना, एना नहि करे। लगबै छी हम दोसर जोगाड़ नहि। तोरा बेटी नहीं होता बुझे तो खाली बेटी वाला 70 रुपया लेबा। क्या बेटी बियाह के नहीं छ तू? अच्छा, लगबै छी, चुप ना।